जुग जुग जिया सोलल नाम भावना के भाग जागल हो। हो ललना लाल हई है फुलवा के दीपक मुनवा में आ ना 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 के भाग जागल। जुग जुग जिया सोलल नाम भावना के भाग जागल। चाय लिअ। चाय? अच्छा अच्छा, बड़ा भोरे भोर चाय बनेलिए है ना। अच्छा, बड़ा मीठी अच्छा है। चीनी पूरा से तलिए की मिठगर मिठगर चाय बनाबै छियै? हे, एकटा बात जानै छियै? हैं? हमरा की बात जानै? तीन दिनसँ कहै लए चाहैत रहू, लेकिन नहि कहलहुँ। हमरा उल्टी होइ छै। अरे तरीके, अहाँके 2-3 दिन से उल्टी होइए? हाँ। हैं? आ हमरा तऽ 5-6 दिना से उल्टी हौ, होइ। अहाँ वएह बुझियौ ने, हमरा 3 दिन सँ होइ छै। अहाँ कहै लए चाहैत रहू, नहि कहलहुँ। अहाँ कहै लए चाहैत रही, हमहूँ तऽ कहै लए चाहैत रही, हमहूँ नहि कहलहुँ। हमरा 5-6 दिना से भए रहल छै। हँ, हम केकरा जेबै कहै लए, हैं? नहि, अहाँ बात बुझियौ ने पहिले। हमरा उल्टी होइत रहै, जानलियै? अरे, हम बात की बुझबै? हमरो तऽ होइ हम छै। जाइ छियै गाँव काकी सँ पूछै। ओ बतलका वाली काकी से पूछबै? अच्छा, ठीके छै, चल। के भाग जाग हो हमारे आस पास के जीवन में, देखते देखते निम्न स्तर से उन्नति के शिखर पर पहुंच जाया करते हैं। हाँ, बढ़िया किताब छै। ऐ, हे, की करै छियै? हैं? हैं? किताब पढ़ै छियै। अहाँ की उठि कऽ बैठियौ ने। अरे, उठि के बैठियौ ने। अहाँके तऽ रहैए के की उठि के बैठियौ ने? हैं? की बैठबै काम उठि के? रहै ने। की काम रहै, बाजू? काम रहै, हमरा उल्टियो होइत रहै आ दर्दो होइ छै पेटमे। अरे बा, तऽ फेर वएह बात, उल्टियो होइ रे, दर्दो होइ छै। हमरो तऽ उल्टियो होइ छै आ दर्दो तऽ होइ अहाँ छै। बाते ने बुझै छियै, तऽ अहाँ सुनियौ ने। आ हम की बात बुझबै ये? की बुझबै बात हम? हैं? हमरा अपने जे छै से उल्टी आ दर्द होइ हमरा छै। दर्द होइ छै। अहाँ काकी से पूछबो केलियै तऽ कहलकै जाउ डॉक्टर के कहबै देखा के। अहाँ जे डॉक्टर के बोलेबै तब ने देखा देबै। अरे बाबा, तऽ काकियो के पूछि के एलियै, हम ककरा जेबै पूछै लए? हैं? हमरा अपने उल्टी आ दर्द तहिये से भए रहल छै, हैं? अहाँ पहिले बुझियौ अहाँ। की की बुझबै? हँ, हैया बै, हम से हैया बैठै छी। हँ, लेकिन बुझबै की? देखो। बात बुझियौ। की? हम हमरा ने दर्द छै तऽ अहाँके किया दर्द? कहलहुँ की जे अहाँ जाउ चले जा डॉक्टर के बजेने। डॉक्टर के? हँ, ठीके कहलियै। हमहूँ जाइ छी, डॉक्टर के बजा लै छी आ तब दुनू गोटा चेकअप करबा लेबै ने। अच्छा, ठीके। लेकिन अहाँके बेटा रहै ने देखैमे, ये हमरा ने दर्द हेतै। आ हमहूँ देखा लेबै तऽ की दिक्कत छै? डॉक्टर के अहाँके बजा दर्द लै हेतै, छी। उल्टी हेतै, नहि ने होना चाही, हमरा ने होना चाही। अहाँके होना चाही आ हमरा नहि होना चाही? अरे, हम डॉक्टर के बोलाबै छियै, देखेबै, तकर बादे हँ, पूछू हम। ठीक छै, हँ, ठीक छै, हम जाइ छी। आबू आबू डॉक्टर साहब। डॉक्टर साहब, बैठ बैठ बैठ। हँ, ए सुनै छियै? ए ए तिलकोरा वाली। हँ, की भेल? ए, डॉक्टर साहब आबि गेलै, आबू आबू। आबि गेलै? हँ हँ हँ, जल्दी आबू डॉक्टर साहब। हमरा तऽ पेटमे दर्द होइते छै। हमर कनियो कहलकै जे हमरो दर्द होइ छै, बुझलियै ने? तऽ चेकअप करबै पड़तै दुनू गोटेके। नहि, ठीके छै। बुझल छै डॉक्टर, ओ ए? की सुनै छियै? दर्द हमरा नहि होइ छै, उल्टी होइ छै, दर्द होइ छै, आ कहै छथिन हमरो होइ छै। ए, केहन आदमी छै? एकरे टा दर्द होइ छै आ हमरा दर्द नहि होइ छै? केहन कहै छै पुरलेल छै? हम पुरलेल छियै ने? ए हमरा दर्द होइ छै ने, तैं ने कहलहुँ काकी के बजा के लाबै ले जे डॉक्टर देखतियै। काकी के की बजा के लाबै? हमरा तऽ हे देखियौ पेटो ऊँचा छै। हमरा देखै छियै, हमरा लागै छै पेट मे नूनू छै आ ई कहै छै समझा दियौ हमरा छै। अहाँ बोला किया झगड़ा करै छै? दुनू में पहिले विचार लियौ केकरा चेक कराउ। हाँ हाँ हाँ, ठीक कहलियै डॉक्टर साहब। हमरा दुनू गोटा हम पहिले चेक करा लै छी। नहि, पहिले हम करबै। नहि हे, हमरा करबै। नहि, नहि, नहि नहि, हमरा हे देखै छियै हमरा पेट मे नूनू छै, हम पहिले चेक करा लै छी। हे, पहिले हम चेकअप करा लै छी। नहि नहि, पहिले हमरा करबै लए दिअ, बुझि गेलियै? नहि हम नहि, पहिले हमरे करबै लए दिअ। हमरा बुझि गेलियै? दर्द होइ छै। ठीके छै, अहाँ दुनू झगड़ा करू, हम जाइ छियै। ए नहि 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 डॉक्टर साहब, ए नहि नहि यौ, नहि यौ, बैठू। हे हे, आ हम दुनू गोटा फाइनल कए लै छियै के पहिले चेक कर। हँ, अहाँ बैठू। ए सुनू, पहिले हमरा करबै लए दिअ, बुझलियै ने? अच्छा, पहिले जाउ। हँ, हमरा देखै छियै नूनू छै पेट मे। हे, डॉक्टर जे सुसु जकरा पहिले चेक करेने यऽ। हँ हँ डॉक्टर साहब, हमरा ए हमरा चेक करेनाइ छै पहिले। हँ, अहाँ सुतै छी। चेकअप कराबू। हँ, ठीक छियै? आब की गड़बड़ी की छै? किया हमरा पेट मे नूनू नहि छै? आ दर्द के हे रे, उल्टी के हे रे? ओहि ना हे, नहि हमरा ओहि ना हे। अच्छा तब तऽ मैडम कोनो महिला डॉक्टर से चेक करा दियौ। मैडम के? महिला डॉक्टर से? हँ, महिला डॉक्टर। तब ओ सही सही बता देतै? सही बता। आ हमरा नहि चेक कए देतै महिला डॉक्टर? अहूँके चेक करा। ठीके छै, ठीके छै डॉक्टर साहब। हम मैडम जे छै ने